एहि जगह पर देखियौ प्रतिमा सब लगायल गेल यऽ। तेसर दिन हम आयल छी, लेकिन एको दिन ई वीडियो हम नहि देखेने रहियै। आइ देखियौ एहि जगह पर जे छै से पूरा प्रतिमा सब लागल छै। आउ देखाबै छी, महादेव छथि, ई बगल में जे छै से अहाँके लक्ष्मी पार्वती छथि, ई नारायण के नरसिंह अवतार। और आगा चलू, देखियौ ई सब 108 प्रकार के जे छै से मूर्ति बनल छै एहिठाम। चलू देखै छी, इम्हर देखियौ, इम्हर अहाँके जे छै से समुद्र मंथन के सीन कतेक सुन्दर बनायल गेल छै। देखियौ समुद्र मंथन के समय मंदार पर्वत, इम्हर अहाँके जे छै से शेषनाग, इम्हर राक्षस सब, आ एहि साइड अहाँके जे छै से भगवान सब। कतेक सुन्दर सीन बनायल गेल छै ई पूरा। ओहिसँ आगाँ बढ़ै छी, इम्हर देखियौ नारायण छथि, लक्ष्मी नारायण। शेषनाग पर बैसल छथि। ऊपर में जे छै से ब्रह्मा जी छथिन, एहि साइड गणेश जी छथि, गणेश जी के बगल में लक्ष्मी जी, एतऽ माँ सरस्वती, एतऽ माँ दुर्गा, एतऽ माँ दुर्गा छथि। माँ काली छथि एतऽ। इम्हर भीड़ देखियौ कैंपस में। ई एखन हम अहाँके 108 टा मूर्ति के सीन नहि देखलहुँ, बहुत लंबा मूर्ति बनल छै। चलू अहाँके देखाबै छी। एहिठमा देखियौ रक्तमाला माता के, ई बगल में अहाँके भोलेनाथ के छनि, बाबा के, सती माता के लऽ के जा रहल छथिन, जे समय में मैया के प्राण अथी भेल रहनि। ई यमराज छथि, यमराज के सीन देखियौ। ई जे महादेव के पकड़ि लेने रहथिन, काशी विश्वनाथ के सीन छियै। कते सुन्दर बगल में फेर महादेव छै। ई तीनू सीन एके छियै, जे समय में लऽ जाइ छलै। ई कुंदन ऋषि छथिन, हमरा ध्यान भऽ कऽ नहि आबि रहल यऽ नाम। इम्हर बगल में देखियौ, ई अहाँके श्रवण कुमार छथि, जे माँ बाप के लऽ जा रहल छथि तीर्थ यात्रा पर, श्रवण कुमार छथि। ओहि बगल में, ओहि बगल में राम भगवान छथि, विश्वामित्र आ ई लक्ष्मण। आ एतऽ तारका के सीन, तारका के जे वध भेल रहै ओ सीन छियै। देखियौ तारका के वध समय के सीन छियै। राम लक्ष्मण भऽ गेल अहाँके हुनकर गुरु आ ई तारका। एहि बगल में फेर रामे लक्ष्मण के सीन छनि। ई भऽ गेलथि हुनकर गुरु, ई फेर राम लक्ष्मण। ई एतुका सीन बहुत बढ़िया छै। देखियौ ई सबरी माता के सीन छै। ई सबरी माता छथिन तऽ राम लक्ष्मण छै। सबरी, सबरी माता। देखियौ कते सुन्दर सीन सब छै। ई सब देखने रहियै? कहियो एबे नहि केलियै इम्हर। यौ अहाँके बलि आ के छथिन यौ? बलि यौ सुग्रीव। बाली आ सुग्रीव के जे युद्ध होइ छै से सीन एतऽ देखायल गेल छै। एतऽ राम भगवान छै जे पाछा से मारै छथिन बाली आ सुग्रीव के सीन। कोन सीन देल गेल छै? की कहलियै? ई बान्ह नहि छोड़ै छथिन से चिन्ह नहि रहल छथिन। अच्छा। जे ई कोन बैल छी, किया तऽ दुनू के तऽ नहि बैल टा के मारितथिन। दुनू भाय छथिन एके रंग, तीर के रोकने छथिन, हिनका मारतनि से सीन देखायल गेलै। सेहो सीन छै। से कहाँ छै? एहि जगह पर अहाँके जे छै से भोलेनाथ के पूजा भऽ रहल छै, राम लक्ष्मण कऽ रहल छै। ई के छथिन? जामवंत, जामवंत आ बजरंग बली छथि। जामवंत आ बजरंग बली। एहि साइड पूरा जे छै से बानरी सेना छै, पूरा बानर सेना छै। देखियौ एहि साइड पूरा बानरी सेना छै। इम्हर अहाँके राम दरबार लागल छै। एहि साइड राम दरबार लागल छै, पूरा राम दरबार के सीन। अयोध्या से जे एलखिन हँ से सीन देखायल गेल छै। ओ ई अयोध्या से जे एलखिन हँ से सीन देखायल गेलैए। एहि साइड चली हुनकर गुरु छथिन, ई दुनू लव कुश छथि आ ई हुनकर गुरु वाल्मीकि। ई सीन देखायल गेल छै जाहिठमा अहाँके जे छै से कृष्ण भगवान जे छै से अथी जे करै छथिन से सीन छै, हुनकर बचपन के सीन छै। शेषनाग पर जतऽ अथी करै छथिन, ई ओ सीन देखायल गेल छै। आगाँ बढ़ू, ई शेषनाग छथिन, ई अहाँके जे छै से अथी छथि। और ई आगाँ ई सीन देखियौ, सबसँ भयंकर बनल छै पूतना। पूतना हँ, बच्चा में जे ओ लऽ के भागि गेल रहथिन कृष्ण भगवान का, से सीन छियै। पूतना छियै, पूतना लंकनी छथिन ई, लंकनी। हँ हँ, ई से सीन छियै, पूतना वाला सीन छियै। और आगा चलू, आगा देखै छी। एहि साइड अहाँके रामे लक्ष्मण के सीन देखायल। ई के छथिन यौ? आयो ई के छथिन? ई अभिमन्यु। देखियौ ई अभिमन्यु छथिन, अभिमन्यु छथिन। देखै छियै अथी चक्का उठा कऽ ई अथी के महाभारत के अभिमन्यु छथिन, जे ई अथी में जे फँसि जाइ छथिन चक्रव्यूह में। हँ सएह छथिन, चक्रव्यूह में जे फँसि जाइ छथिन। ई नहि छथिन से कहै छथिन ई जे अभिमन्यु छथिन, ई नहि छथिन, अभिमन्यु नहि छथिन। अभिमन्युए छथिन, चक्रव्यूह के सीन छियै। ओ के छथिन बाबा? ई तऽ रावण छथिन। रावण छथिन? नहि, कंस, कंस। कंस छथिन। कंस आ इम्हर राम लक्ष्मण छथि। कृष्ण बलराम। ओ कृष्ण आ बलराम। देखियौ कृष्ण बलराम के सीन छै। एहि साइड अहाँके भऽ गेल के राजा हरिश्चंद्र। आ ई पूरा सीन देखायल गेल छै जे ओ जे अथी में रहै छलखिन हँ हरिश्चंद्र घाट पर, से सीन छै। एहिठमा हुनकर लड़का के चिता जे छलै आयल रहै, से सीन देखायल गेल छै। एहिठमा देखियौ, एहिठमा पता नहि कोन सीन देखायल गेल छै। ओहि साइड हुनकर माता के सीन देखायल गेल छै, ओ जे लऽ के आयल रहथिन लाश के, से सीन छै। एहि साइड देखियौ, ई हरिश्चंद्र, राजा हरिश्चंद्र के सीन छै। एहि साइड पूरा ई जतेक भी क्षेत्र छै, ई पूरा मूर्ति वाला क्षेत्र छै। इस चारू ठमा 108 टा मूर्ति राखल छै। ई पूरा क्षेत्र जे छै से मूर्ति वाला क्षेत्र छै, जाहिमे अहाँके जे छै से मूर्ति सब बनल छै। 108 रंग के जे छै से अहाँके अथी छै, मूर्ति छै। ओ सब भगवान के अलग अलग प्रतिमा बनायल गेल छै, जे हम अहाँके पिछला वीडियो में देखेलहुँ। आब एहि साइड ई पूरा फील्ड छै। देखियौ एहि सबमे दुकान लागल छै छोट छिन मेला के अंदर में, वएह अथी के जगह पर। ठीक है, ठीक है भाईजी। हाँ हाँ, इम्हर देखियौ ई पूरा जे छै पूरा क्षेत्र मेला के। चलियौ, ई पूरा क्षेत्र मेले के छै, जे जगह पर अहाँके जे छै से अथी भऽ रहल है। एकर जस्ट बगल, अब जहाँ खाना बनता है वहाँ चलिए ना, पूछिए ना। ई यज्ञ के पिछला साइड, पाछा साइड में छी अखन हमसब यज्ञ के। देखियौ यज्ञ स्थल के पास छी हमसब, पाछा में छी। ई सब दुकान छै। कार्य के संपादन में विलंब हो रहा है, अतः मेला के ई सब दुकान बहुत फेमस रहे छै। पर चाहिए उसकी आपूर्ति शीघ्रातिशीघ्र तुरंत यज्ञ स्थल, यज्ञ स्थल छै, एकर बगले में दुकान सब छै। चलू आइ पूरा यज्ञ स्थल के बगल वाला सब घुमै छी। एहि सबमे देखियौ पूरा ई यज्ञ के यज्ञ स्थल के सीन छै। चलू और आगाँ बढ़ै छी। एतऽ गोलू हमरा सेहो भेट गेल। गोलू, क्या हाल चाल है? गोलू गोलगप्पा सेहो एतऽ प्रेजेंट यऽ। ई हमर शांतिनाथ के फेमस गोलगप्पा वाला छै। ई क्या कहते, 10 रुपया के इसको खिलाइए ना। कितना भाड़ा लिया है गोलू? पूरा दिन, पूरा ना, पूरा का ना, 16 दिन का 2550 रुपया ई गोलगप्पा वाला से लेल गेलै है भाड़ा। यानी भाड़ो कम नहीं वसूली वसूली भऽ रहल छै यज्ञ में। ओना हम अहाँ सबसे निवेदन करब जे जे यज्ञ में अबै छै जरूर किछु ने किछु दान कऽ के जाय, कियाकि बहुत बड़का यज्ञ छै आ अहाँके एहिमे खर्चा बहुत छै, 25 करोड़ के बजट छै। जे भी श्रद्धालु आबै छी वो अहाँके जे छै से किछु ने किछु डोनेट कऽ के जाय। तब क्या कहते हैं गोलू, कैसा रहा? अच्छा, दुकान चला है ना बढ़िया? चलिए तब तो ठीक है। अब कितना दिन और बच गया है? 16 तारीख को समाप्ति है। कल और परसों 2 दिन रह गया है। चलिए, क्या लग रहा है कि कल और परसों रहेगा मेला बढ़िया? कल पर आज जब ऐसा है तो कल कहाँ नहीं रहेगा। सही बात है। होली आज ही है, कल है? कल ना है होली, दोनों दिन है होली। चलू 2 दिन और मात्र मेला बच गेलै। देखियौ एहि साइड, देखियौ एहि जगह से हम अहाँके मेला के सीन सब देखबै छी। देखियौ पूरा ई पाछा में अहाँके जे छै से यज्ञ स्थल, एकर जस्ट पाछा में छै। कतेक भारी यज्ञ स्थल छै से देखियौ। ई कनि दूर से, दूर नहि, आ एहि बगल में देखियौ कतेक बड़का कैंपस में लागल छै। एहि साइड देखियौ, एहि साइड दुकान सब छै छोट छिन। चलू आइ चारिम तेसरे दिन एलियै ने यौ, तेसर दिन आइ अहाँके हम पप्पू जी फेर एलहुँ अहाँके घुमैके लेल। चलू आइ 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 अहाँके मेन चीज जे छै से अहाँके ओ मूर्ति देखेनाइ छलै। ओ 108 रंग के मूर्ति जे छै से आइ बनलै यऽ। बनल तऽ बहुत पहिले से, हम तऽ एको दिन देखने नहि रहियै। तऽ ओ 108 रंग के जे प्रतिमा अलग अलग बनल छै से आइ पहिले अहाँके देखाबै छी। ओ बहुत सुन्दर बनल छै, अलग अलग स्टाइल में बनल छै। पहिले आइ अहाँके वएह देखायब मेला के अंदर में। चलू आगाँ एहि साइड देखियौ, एहि साइड देखियौ पाछा में एते यज्ञ चलि रहल छै, यज्ञ स्थल छै। चलू आइ चारिम दिन हम फेर आबि गेलहुँ हन मेला देखैके लेल। मेला की मीन्स यज्ञ देखैके लेल। पाछा में यज्ञ स्थल के सीन छै। चलू आब घूमै छी यज्ञ स्थल। चलू बुझिए केम्हर अथी भऽ रहल छै। गोलू से पूछै छी। गोलू, वो जो अथी बन रहा है वो कहाँ बन रहा है? आइ होली छै, लेकिन होली के बावजूद देखियौ भीड़ कम नहि छै। अंदर चलबै यौ, आइ कनि कम भीड़ यऽ, अंदर के सीन लै छी। देखियौ ई पूरा मेला क्षेत्र छलै, यानी यज्ञ स्थल छलै। एहि सब जगह पर देखियौ फूल बिका रहल छै। ई फूल के दुकान छै यज्ञ के मेले यज्ञ स्थल के पास। देखियौ कते सुन्दर फूल सब छै। ई पूरा मेला के जे मेन चीज होइ छै हमरा सबके गाँव देहात में से छै। ई सब पूरा तऽ मेले क्षेत्र यऽ। इम्हर देखियौ मेन लाइटिंग इम्हर कयल गेल छै। चलू चलू चलू। ई पूरा यज्ञ स्थल आइ किछु खाली लागि रहल यऽ, चूँकि होली के दिन छै ताहि दुआरे किछु खाली छै। ओतेक भीड़ आइ नहि छै जतेक काल्हि रहै या आन दिन के अपेक्षा, लेकिन तैयो भीड़ छै। चलू आगाँ देखाबै छी। ई मेन गेट जाहिठमा से अहाँके जे छै से चलू ने एक बेर उम्हर से घुमि कऽ आबै छी। ई मेन एंट्रेंस वाला गेट छै। देखियौ ई गेट के सीन लगभग लगभग हम सब दिन देखाबै छी। ई देखियौ कतेक सुन्दर लागि रहल छै। एहि बगल सबमे दुकान छै। कतऽ मुँह से आप करिए। पूरा ई सब दुकान सब लागल छै। एहिठमा देखियौ की बिका रहल छै। आसमान में उड़े वाला। ई कोन गैस छियै यौ? कोन गैस छियै? यौ कोन गैस रहै छै यौ? कौन सा गैस है इसमें? हीलियम गैस है, सो बोलिए ना, हीलियम गैस है। देखियौ हीलियम गैस से जे छै से ऊपर बैलून हवा में, कते सुन्दर हवा में उड़ि रहल छै। मेला क्षेत्र में बेच रहल छै। कै टके छै यौ? कितने रुपया है ये? कै रुपया का एगो है? कितना? 60 रुपया। अच्छा, 60 रुपये का एगो है। 60 का एक पीस बिक रहा है। ई सब दुकान देखियौ मेले क्षेत्र के छै। आब आगा चलू, आगा देखाबै छी अहाँके पूरा मेला क्षेत्र घूमि कऽ। ई अंदरे में अखन हमसब घूमि रहल छी। देखियौ एहि जगह पर देखियौ फ्री में अहाँके जे छै से पानि दऽ रहल छै। फ्री में पानि अहाँके पिया रहल छथि ई श्रद्धालु सबके। देखियौ कतेक सारा पानि आनि कऽ राखल छै। ई सबटा बाँटे के लेल राखल छै। देखियौ एहि पर एक आदमी छथि काउंटरो पर जे दऽ रहल छथि फ्री में। पप्पू जी हमर गेलथि हँ पानि लै के लेल। पप्पू जी के एगो बोतल दियौ। पप्पू जी चलू। कतेक सुन्दर व्यवस्था यज्ञ के अंदर में कयल गेल छै। फ्री में पानि पंडित सबके लेल, सबके लेल एहिठमा जे छै से व्यवस्था कयल गेल छै। कतेक सुन्दर छै बिसलेरी पानि। ई नहि जे अहाँके अथी वाला पानि, एतऽ अहाँके बहुत सुन्दर फ्री वाला, फ्री में कोनो पैसा नहि, कोनो चार्ज नहि ओकर अहाँके अथी सबके लेल। चलू आगा। आब अहाँके जे छै से मेन गेट से हमसब एंट्री कऽ चुकलहुँ हन। आब जा रहल छी मेन अहाँके जतऽ पंडाल छै, मेन गेट जतऽ छै, जतऽ 100 फीट के बजरंगबली बनल छथि, ओहिठमा चलि रहल छी। चलू देखियौ कते सुन्दर राति के, राति के सबसे ज्यादा सुन्दर लागि रहल छै। ऊपर से देखियौ आइ किछु भीड़ कम छै, कियाकि होली के दिन छै, लेकिन तकर बावजूदो सुन्दरता में कोनो कमी नहि छै। पूरा जे छै से अहाँके बहुत सुन्दर लागि रहल छै। कथी छियै यौ? हाँ, क्या छियै? बच्चा सब। चलू आगा देखै छी। ई मेन गेट छै। आगा हमसब मेन गेट पर अहाँके पहुँचैये वाला छी। मेन गेट के पास हमसब आब पहुँचे वाला छी। आप पहुँचे वाला मेन गेट। बगल में बजरंगबली छै। ई मेन गेट छै। अजुका मेला के सीन देखियौ। बजरंगबली छै। 100 फीट के बजरंगबली छै। एहि बगल में यज्ञ स्थल छै। अजुका देखियौ आइ कते भीड़ छै। आइ भीड़ किछु कम छै आन दिन के अपेक्षा। अखन फिलहाल हम मंडप के जस्ट आगा में छी, 11 मंजिला मंडप के। ई मेन गेट छै, मेन गेट के बगल में भीड़ देखियौ। ई बजरंगबली, बजरंगबली के गदा देखियौ, गदा छै बजरंगबली, गदा कते बड़ा बड़ा निकल छै। ई अपने बजरंगबली छै 100 फीट के। इम्हर अहाँके दुकान सब छै, आगा मेन गेट। आब अहाँके जे छै से निकलि रहल छी मेला क्षेत्र से हमसब बाहर। ई देखियौ दूर से केहन लागि रहल छै मंडप। आ मंडप के अंदर में सेहो जे छै से देख रहल छी अथी। आइ मात्र जे छै से एकटा अथी लागल छै। आन दिन रहै छलै दू दू टा अथी, दुनू साइड घूमे वाला, लेकिन आइ मात्र एक जगह छै। एहि सबमे पूरा दुकान सब लागल छै। जस्ट जे छै से की कहै छै अथी के बगल में दुकान सब देखू कते सुंदर तरीका से लागल। गाँव के हमर सबके गाँव के ई सब दुकान बहुत अथी रहै छै। देखियौ ओहि जगह से देखाबै छी अहाँके। चलबा।